कते दूर रहले तोरा कहै छलियो सिटी कर ले, सिटी कर ले, तऽ पैसा बचबै चक्कर में रहै छी तू। रौ सिटी पर एते दूर के ताबा लए लेतियो 20 टका, आ 20 टका में 10 10 टका दुनू माय पुता के चाय हेतै। चल ने देखी ने, ओहू टोल में कहै छलै लोक करै छै दोकान। दोकान करै छै, चलैत चलैत पेट में हमरा बघा लागि गेलै यऽ। बाप रे बाप, जर जमान छी कनिकरा लड़बे करबी तऽ की बात, 40 टका तऽ बचि जेतै दुनू माय पुता में। बचबैत रह न। बचबैत रह, ओहि ना होइ छै। आ दवाइ लागतै 40,000 के तऽ केना करबी? लड़तै तऽ बेमारी भए जेतै। बेमारी नहि छै तोरा, नहि चलल छी हम कहियो। नहि चलल छै। बड बुझै छी तू। देखी ने या। ए, दोकान छै। हैया देखै छियै दोकान में सामान या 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 छै। क्या छै चाय वाला दोकान? बजर खसो गई ओ दोकान। दोकान वाला कते दूर आएलू बाबा? चाय बनबै छी ने? हम बनबै छी। केना दै छी? केना दै छी? केना दै छै? चाय के रेट केना रहै? फेर बुझा पड़तै ने रे, पी लेबै पछाड़ी झौल करबै तऽ चलि जेबै, ओनो हेतै दोकान। 25 टका चाय, 25 टका। 25 टका? 25 टका चाय। तऽ 25 पैसा। 25 टका चाय तऽ बाजारो में नहि छै हो। गाम छियै ताहि दुआरे। अरे। एहन घर में बैठ के चाय पीबी, लंदन के चाय पसंद। बाप रे रे, एक तऽ एक एते दूरा लड़ि कऽ एलियै बाबा तोरा दोकान आ तब कहै छी 25 टका। अहाँ बैठू ने, दियौ ने चाय, दियौ ने। जे रेट छै ने दोकान पर दै छै, बोलू 1 टका बेसिए ले, आ कते दूर जायब बौआइ लए। तऽ 26 टका दए दही, 25 टका बढ़िए बेसी। गेलैया। देखी तऽ कोन आदमी 25 टका छौ? 26 बढ़ा दियौ। ई के छियै? ई कोइ चीज से तोरा कोन मतलब छौ? चाय पिए से मतलब छौ? ई के छियौ? के कहै छौ पूछै? ए, के छौ ई? के छौ बुढ़िया के? बेटा छै बौआ। बेटा के बियाह भेल छौ? नहि। तऽ नहि भेल छौ तऽ ई के के लोक के बहुरिया के अरे बुझै बाप दुनू रे बर बाप, लगै छौ। दोकान में आबै तऽ छै। पूछि नहि सकै छियै के छियै। बैठ ना, कथी अरे तोरी। झगड़ा ग्राहक के संग में किया करै छियै? दियौ ने। हे तऽ ओकर कते नीक बोली स्वभाव छै। बोली नीके छै कनिया। बैठू ने अहाँ, बैठू। के छौ बौआ तोहर? कनिया छौ ई बहुरिया? हँ। नहीं तऽ ओकर बोली कते नीक छौ। आ हमर कते छै? तीत लगै छौ। अरे चुन जकाँ बोलै छी, ओना नहि बोली, दोकान वाला नहि बोलै छै। झगड़ा नहि करू। होइ छै चाय। जल्दी धन गैस बार नहि ने छ, आ चाय होइ छ। धन धोरो ने बार न जाय रे जा। कतऽ एकर ध्यान रहै छै पता नहि। ये भौजी। हँ। अपना से बनबू ने। नहि बैठे लए दै छै हमरा। कनि हम तऽ अपना ओहिना सब बनबऽ चीनी तीनी करै हम छै, तऽ कथी ओहिना करै एलियै, छै जे। कहलियै। बड़ी दूर से एलियै। हम तऽ ओहिना एलियै, कहलियै ई खस्सी बेच आबै लए, हम तऽ दोकान पर थोड़े बैठे छियै। ई के छै दीदी? चुपचाप रहो। तोरा कोन कते चाय जरूरी छौ देखिए क्या पैसे कहब के? भोर सँ? चाय पियाली, चुपचाप चाय पी ले। आबि गेलै, आब हिसाब किताब लै लए आबि गेल। अखनिये घर पर हिसाब किताब नहि लेतै, दोकाने पर चलि के दिन देने छी घर में हिसाब किताब जे हम दोकान पर नहीं अबै? आँय, मलकाइन बनै छी? मलकाइन किया बनबै? सुनू ने। एना कर ने, मलकन के इलेक्शन क्या दै छौ जे जीतबी ने। यहाँ तऽ बजबे नहि करू बीच में, बुझलियै ने? यहाँ बजबे नहि करू। अते दिन से दुनू टाइम तोता मेला जकाँ जे दोकान पर बैठे छियै। ऐ, घर से एलियै खाना ताना बनि कऽ झगड़ा करै लै छी। अरे कस्टमर आयल छै, ग्राहक आयल छै ना। कस्टमर तऽ भाड़ में, हमरा नहि छै मतलब कस्टमर से। ए, एना किया बाजै भाड़ छै? किया जेतै? ओकरे से तऽ रोजी रोटी होइ छै। बोले जे हमरा तोरे। हे, हम अपन घर वाला पर बजै छियै। यहाँ ई के के छौ बौआ तोहर? माय छौ? हे बुढ़िया, हे, आँख में तोरा टेटर भऽ गेल छौ? माय छियै? ए, अलग से बात कर। देखी, ई टक्कर हेतै तै। टेटर भऽ गेल छै जाना। ऐ, ग्राहक से किया झगड़ा करै लए जाइ छियै? ए, सुन तू ना। बोल गई बीच में। तू गोटे बेरा हमर माइये जोका लगैत रही। हे, गोदरे खसा देबौ तोरा, बुझली? नीके कहलियौ बौआ। केना तोहर की नाम छौ? हमर नाम रामलाल। राम छै दोकान ब्यूटीफुल। ए, तोरा आरके कथी करै लेल छी? चाय पियै लेल आयल छी ने तऽ चुपचाप बैठ ने। चाय पियै हमरा आरके लेल अपन में की बतियाबै छै, ओहिसँ तोरा कोन मतलब छौ? एकरा की किया होइ छै? कहै छी लोक दिया कस्टमर भाड़ में जो एहिमे जो। हँ। तऽ हम अपन घर वाला के कहलियै, तोरा कहलियै? कस्टमर किया हम छियै, कहबै हमरा तऽ? कहली ने। नहि पी, दोसर दोकान पर पी। देखी। तोरे टा दोकान छौ? किया ए, दोकान के धार देखबै छी। आ जा। कोन कमी छै दोकान? पैसा छै तऽ दोकान कोन जरा कमी छै? भैया। बैठू, बैठू। या ना, ये आदमी बोले। ये कौआ जकाँ, डाकनी जकाँ छै ये। तऽ की? बैठू। कोनो मांगनी नहि आयल छौ पियै लए। ना, ना। पैसा ले तू। बोले चले। लियौ। ये चाय तऽ यहाँ के नहि बेचऽ देम। उठू ने तऽ दोकान पर से। आइ जे अते दिन से दोकान चलबै छै, क्या हिसाब देलियै हमरा ये? के छियै हो एते गाल बजेतै? दुई झापर तहन अपने सीधा भए जेतौ। ले था, ले था। हँ, और दुई झापड़ दियौ। ए तोरी। यार तोरी गो। बाबा आबू बा। तू एते हमरा मारबी ओहि मौगी के खातिर? गोबर खसुआ कहीं। मांगै छलै। ई झोड़ा कर के दुई झापड़ दे तब ने हम देलियौ गे। तोरा के बर्तन खसल छौ। ऐ, तोरा बजर तोरे खसतौ। बजर खसत ए। हमर माय के तू नहीं चिन्ह छी तोरा से सात नटीन तू एक नटीन छी। धार देबो चाहे झरका चुप से झरका के देखी त बाबा। बेटा के सम्हाल के राख बोली केहन या कार देखियौ कौआ तऽ, ना ना टाइ बैठी तो कोई दुकान पे ये तो नहीं आबो हम का करबै हमर किछो दुकान हो पे। अपना मे मैया आ शांत रहो चाय पी आ निकल एना सुनू तऽ यही खस्सी लेबै अहाँ नहि लेबै हम। बेचै छियै बेसी तऽ बाप कथी ना देना छौ बाप देना छौ तोहर बाप देने छौ बाप देना छौ बियाह तोहर मे बाप देने छौ हमर नैहरा मे देने छौ नैहरा मे देने छै देखी तऽ केहन ए, सुनू मरद तऽ, छै मौगिया भाई जाउ तऽ अहाँ ई खस्सी बेच कऽ लाबू चाय दोकान छोड़ि दियौ जाउ तो अहाँ बैठू ना हम बैठै छियै जाउ कथी ले बैठते ककरो ना बैठे देबै ओते दिन से हिसाब नहि देना छै दोकान कहलकै के दिन सैठी के झगड़ा केसर करला एहि सबके चीनी झोल वाला के छै। ये पैसा न छी हाँ, लोर 26 टका 26 चीनी टका वाला के कते में हम जाते घर में 52 टका छियै एहि हमे सबके साठि झोल किसान छै के अपना जोड़ै के छी पीले घसैत धैयै खस्सी दोसर दिन जोड़ै छी तऽ जे छी हम घर घर वाले मे लगा सैब दी। किछु हँ लगा दे, घर हम खसै। जे छियै एकटा पैसा कऽ जेहने देबै तऽ हम मनसा कतऽ से ओहने घर चलेबै यौ भाईजी इहो कनिए छी अहाँके इहो कनिए छी हाँ ई कते नीक यऽ ई देखियौ तऽ बीच में फेर चलि एली ओ चुगल बंद कौआ करै लए। जकाँ क्या क्या करैत रहै छै घरो में तहिना करै छै घटा बीच बाजारो पकड़ि में लिअ, तहिना ई करै छै बेटा दुआ मिल कऽ धए दियौ। अरे हाँ, चप चप कथी करै कहलकै छै कथी नाम कहलकै रामलाल अरे रामलाल अरे बो सबके माथा पर नुओ छौ एको रत्ती। कथी लए ए, ना कोनो ससुर छै महाराज के बुढ़िया के हाँ साउस नहाइत नहि छै कथी बुढ़िया के खराब देखले मुंह में कथी भेल छै हमरा आइ तऽ तू गाम राम भगवान, ए, ठीके एहन पुतहु ककरो नहि आयल रहै बूढ़ो भए गेलियै तऽ हमरा आरके माथा पर तऽ तू नुआ ने रहै पहिले जमाना के छी हमरा आर अखनी हाई मॉडल ई के कोन छियै जमाना आइ काल्हि के जमाना के तोरो से किया लोक बेसी हालत हमर उनटै छै हाँ। केहन घर के एगे मैया मैया है ना सुनी ना ई छुछुनरी से मुंह नहीं लगा ना तो तोरो मुंह ठीक खराब भए जेतौ छै। देखी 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 कस्टमर घीच दब हम घीच ओकरा दब आब नहि समझै तऽ हमर लाभ छौ हमर हाथ आ, आ, पैसा देलियै हे बा गेलै गेलै ना अरे पैसा हमर चाय पीली पैसा चाय पीली पैसा नहि देलकै ओकरा तोरे कारण पैसा नहीं देलकै तोरे कारण पैसा अरे पैसा लाना रे ना सुनियो तऽ घर में एना बिगाड़ दै छै दोकान पर ई बिगाड़ दै छै ओकरा पेट भारी कऽ के चाय पी के जेतै ने ओकरा पेट झरे झरे तोरा हमर कोइ फूट जेतौ तोरा टांग में कोइ फूट जेतौ ए, तू अइली हँ, तू अइली हँ तऽ भागि गेलै ओना कस्टमर के गाड़ पड़े जे तू पड़ ना पैसा नहीं देलकै एकरा कारण पैसा नहीं देलकै ना तोर बाप के दुकान छियै बाप के दुकान छियै बाप हमर घर वाला के हमर सेवा के हमर दुकान घर वाला छी छियै, तू हमर हमर घर वाला छौ जो अगना अइली अगना से अइली। एकरा समझा पीटबो दुनू गोड़ा रहै छी तऽ नीक लगै छै रह न कनी काल झगड़े न ना सुन तोरे दिन से पैसा नहीं देलियै एकोटा हिसाब बारी हम घर मुंह लए के नहीं चलेबै पैसा लए के चलेबै निकल दुकान पर से दुनू टा निकल ओ बड़ी जाओ तऽ खस्सी बेच के लाबू ग जा छुई तऽ कना खांसी अरे लियो ठीक है आ चीनी वाला के पैसा छै गे तोरा हम कहै छियौ अरे हाथ नहीं लगा तो सुनै नहि छी देखियो तऽ केना करै छै कौआ चीनी वाला के पैसा छै तऽ खसी बेच के देबै न अरे तोरी रह हो रे ए छोड़ दे छोड़ दे नहीं जाओ खस्सी बेच के लाबू अरे तोरी छोड़ छोड़ा एकरा अरे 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 एकरा छोड़ा अरे ले चुन चुन छोड़ा एकरा रह ना छोड़ ना खसी बांध अपना से एने सुन हाँ बोलू बोलू ना ई खसी का जे छै ई छोड़ ना पाई ना कथी ओए खसी का जे छै से बोकरा बना दे बकरा हाँ ना तोहर ने बकरा बनेबै तऽ केना सावन उ मानबै खसी तिया ओकरा बढ़िया करा देना छै तऽ उ खसी बनि गेल तब उ बकरा केना के बनतै बुद्धि तोरा कथी घास तोरे ओए मारै छी कथी रे जो जो अहाँ खस्सी बेच के लाबू ग आ जते सामान हेतै हमर मेकअप मेकअप लए के अयबै जाउ हां मुंह न काना मेकअप करै छै एकटा बात कह दो ग्राहक जे कोई आबै छै ते ग्राहको संग जे झगड़ा कर लग जे एना में लक्ष्मी एतै पैसा केटा दै छियै हमरा पैसा केटा दै छियै हम जे घर के गार्जियन छियै जानि बुझि के ई भगा देलक यऽ ताकि नहि पैसा देतै आ नहि एकरा देतै हाँ हमे चलेबै आब दोकान आ जते पैसा हेतै हम हिसाब करबै हम राखबै हम चलेबै दुनू तऽ टा बाप काका ई दोकान अले, खोलि खसी कऽ कत खसी कत निकल हट। एगो भारी सामान छै दोकान के लोग हम फरिया लेबै हम बेच के फरिया अले छोड़ दे चल नहि दियौ लए के चलू ने खस्सी छोड़बै नहि ई खस्सी हमर छी एकरा सम्हारबै हमर कि घर पिटाइ खायत यहूँ आ ओहो आ पीटी तऽ केना पीटै छी अले सुन एने सुन। पीटी ने एना कर हाँ खसी जे छै से लोक के दाम दए दे आ खेबही जे खाइ छी कथी खेबही हाँ दाम दए देबै खसी ने तोरे ने हमरे ने न हमरे न तोरे, तोरे न हमरे। अगै ई हम ओकरा की ई कपार में हमरा सटि गेलै, क्या ने गेलियै बकलेल हा के सजना बकलेल हे रहि गेलै बोजर खसुआ कहीं के। सुनू ना। हाँ। चलू ने खसी लए कऽ न तऽ गै एकरा दोकान बड़ खसी पर तोरा ध्यान देने छौ, देह में पुष्टि फूटल छौ, तोरा कथी पकड़ लेने छौ रे? तोरा कोन देह में फूटल छौ? कमा लेलक ई हमर खसी छै, हमर घर वाला के खसी छियै। राजकाज करे ले एकरा सकबे न करै छै, एकरा दोकान पर हिप्पी कटकटेने रहै छै, बैठल रहै छै, इएह तऽ घर चलि तऽ जेतै। की करबै? बेचबै ने तऽ की करबै? अच्छा यो खसियो आयल या अपन कहै छै बाजार में दोकान करबै, चल। हाँ, हाँ। अले चल चल। बजर खसुआ बजर खसौनिया सब कहीं के नहीं तऽ घर में रोगाठी पकड़ने छै एकटा टहल करै ले कथी के पकड़ि लेलियै एकरा आ दहिए खारी के भोर साँझ खाइ लए खाइ छै आ दुनूटा चोच में चोच लले लड़ेने रहै छै एक एकदम से। जो बेटा अंगना जो आबै छियो दोकान चलबै दे, जो जो तऽ बेटा ई दुनूटा के कने आबऽ दे। आइ तऽ हम ओकरा छोड़बै ने या या अपना आरके दुनू माय बेटा चलेबै दोकान। बज्जर खसाइ दुनूटा के टाँटी फुटाइ दुनूटा के घरमे जेतै तऽ झाँटबै खर्रा बान्है लए कऽ दुनूटा के। ओते दिनसँ दोकान चलकै एकटा फूटी कौड़ी नहि देलकै। हँ खसी बस बेचै पर चललै। हँ ओकरा रोग गाठी दाब नहि छै देहमे, कथी पकड़ि लेने छै, नहि कमाबै लए सकै छै। दुनूटा एकदम से मेना तोता जकाँ चोचमे चोच लड़ेने रहै छै आ बैठल रहै छै, गप सड़का ग्राहक आबै छै गप सड़का लड़ेने रहै छै लड़े तही से घर चलि जेतै तही से। जेना गो हम तऽ की कहबै गामोके लेख तेहने छै जे दू गोराके बैठेबो करबै सेहो नहि सुनतै, बुझलियै ने। जाइ छियै हम अंगना कने आबो ने दुनूटा आइ हम देखा दै छी। आदरणीय दर्शक मान भाव लोकनि, एकरे कहै छै घर फूटत तऽ कबाड़ लूटत। अखन जे अपने सब वीडियो देखलियै या चाय के दोकान करैत रहे रामलाल आ दुनू प्राणी तीनू प्राणी में झगड़ा हुआ लगलै आ चाय पिए वाला भागि गेलै, पैसो नहि देलकै। तैं कोनो बड़ बिजनेस व्यापार अगर करै छियै सुमधुर कए के करियौ, प्रेम से करियौ, नीक मीठ बात बजियौ, तखने व्यापार फसटै छै। आ हमरे जकाँ कपार जरलकै ई जे छै से हरा शंखनी कनिया सब भए जाइ छै तहिना कस्टमर देवता होइ छै, ओकरा लए प्यार से बजना चाही। दुनूटा झगड़ा करै लए शुरू कए देलकै, कस्टमर भागि गेलै पैसा हलुआ ले।